पेट में दर्द करी हल्का हल्का झाड़ा लागि गेलै लेकिन हम कतऽ जाइ झाड़ा फिरै लए हमरा कोइ पता बताइयो नहि दै छै अरे बाप रे बाप रे बाप रे आ, आ, आ। आ, अरे बाप रे बाप रे उठाइए कि नहि उठाइए हमरा देखैयो नहि देलकै जे कतऽ बाथरूम छै कतऽ की छै सब सुति रहलै देखै छियै उठा कऽ उठतै तब ने यौ हे उठू ने देखिए देखिए सुनू ने हेयौ हेयौ नहि सुनै छै बाप रे बाप अरे बाप रे बाप गे माँ अरे बाप रे बाप रे बाप पहिले तऽ धीरे धीरे लागल छलै आब तऽ जोरसँ लागि गेलै झरा अरे बाप रे बाप रे बाप रे माइके अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे आ केने जाऊ के जाऊ कुछ समझ में नहीं आबिया अब केकरा उठाओ केकरा नहीं ई बाजार पर हुआ तऽ सुत के पड़ल छै अब बाहर देखे छियै कोई मिलते तऽ उठेबियै कतऽ जायब कतऽ नहि के दैया के दैया हमर ससुर तऽ बीचे दुआरि पर सुतल छथिन बुढ़बाके केना उठेबै केना कहबै जे झड़ा फिरब झड़ा लगैया बड़ी जोरसँ झड़ा लागि गेल के भैया के भैया ओहो घरमे घर लागल छै बुझाइए सब सुतल छै आब हम कोन उपाय करब अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे आहा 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 के भैया के भैया के ओ हो हो आहा आहा अरे बाप रे बाप रे बाप के नहीं के नहीं आब लगे नुए में हगा जात के नहीं के नहीं बाप रो एने जाओ एने तऽ गाछ वृक्ष बुझाइ छै बाप रे बाप एने घर दुआर छै कुछ नहि समझ में आबैया देखलो नहि ये जे कतऽ बाथरूम छै नहि खेत देखलियै नहि पथार देखलियै कतऽ जाउ कतऽ झाड़ फिरो कतऽ झाड़ फिरो अरे बाप रे बाप रे बाप रे आह बाप रो आब नहि आब नहि आब नहि आब नहि अरे बाप रे बाप रे बुढ़बा फूप काटै छै घरमे सब सुतल छै बम पता हमर संगे सुतल छै अरे कोई बात नहीं कोई बात नहीं सुतलमे की जाने गेलै जे बियाहके घरमे के हगलकै के नहि आय एतै हइ गेलै छै हइ गेलै छी कतऽ जाउ कतऽ जाउ अरे बाप रे बाप रे बाप रे आह आब नहि आब नहि बर्दाश्त हेत आब हमरा नुए फटा भऽ जायत अरे बाप रे बाप दैया के दैया नाग माय बाप रे एना बुझाइ छलै जे नुए फटे हगा देत मैया के अरे बाप रे बाप तेँ ने पेटमे एते दर्द होइ छै ने बुझाइए कि जेना पेटमे कब्ज भऽ गेल अरे बाप रे बाप देखिए आब झाड़ा तऽ फिर लेलियै कोइ नहि देखलकै कोइ नहि देखलकै जाइ छी अगले गाड़ी सुति रहब गबदी मारि कऽ सोचली अगले गाड़ी नहीं नींद है छछड़िया काटि लेली कोई बात नहीं भिनसरमे जेबै कल आर देखबै कतऽ छै नहि छै तब अपन पानि छू करैत रहब पानि छू करैत रहब छछड़िया तऽ कटली आब सुतऽ दे आ कोइ पूछैत पूछैत रहि जैतै हम तऽ कहै वाली नहि छै। नया चूल्ही बनेलियै, ओहिमे कनि माटि उट लगा देबै, सुखलैए तऽ बाप रे बाप। जल्दी जल्दी लगा देबै तब ने खाना उना बनेबै। सुखि गेलैए। बाप रे बाप, छी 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 छी, बाप रे बाप, के हाकि देलकै? केकर बेटा बेटी हाकि देलकै? आँय, नहि पचै तऽ चूल्हिए पाइप के हाकि देलकै। कथीके दुश्मनी निकालै धोचकट्टी सब, धोसिया सब? देखियौ तऽ, आँय, नई नया चूल्ही छानबे करलियै, बनेबे करलियै, अभी पूरो नहि भेलै, एहि पाइप के हाकि देलक यऽ, झाड़ा फिर देलक यऽ। आँय, धोचिया सब, कहीं बाबूजी तऽ नहि है? झाड़ा फिर देलकै चूल्हि पाइप के। की पता भोज भातमे नहि पचल हेतै। पूछै छियै ई बुढ़बा के, नीक नहि हेतै। ऐ सुनै छियै बाबूजी? बाबूजी, एना बाहर निकलो, बाहर निकलू, अगना में चलू पहिले। की हेतै? पहिले चलू ने। नहि पचै तऽ कुछ भी कर ले पेट में। आँय, जब नहि पचैया तऽ कथी रहतै? खा लै छियै ना। एना बाहर निकलू। ए, कथी बजै छ? कथी बजबै? ए, कथी नहि कुछ पचैया भी हमरा? भए गेल रहे अहाँके पेट में? पानि दू दिन के बीमारी भऽ गेल रहे? ए, कथी ला अनसंट बजै छ तो? अनसंट बजै आँय? छियै? ई ई की बेला। करलियै? ई की करलियै? नया चूल्ही पर केना हेक देलियै यऽ? कथी छै? कथी छै? नहि रतौनी धरने आँखिमे नहि सुझैया? आँय? चश्मा लगवा दा। चश्मा लगवा दिया। मतिया बिन धरने आँखिमे कनि सुंघ ने लियो, नाक घुसा ने ऐ। दियो। आँय? ई तऽ पैखाना बुझाइ छै। के के तो है गेल हा? फेर खबरदार बाबूजी, बाबूजी खबरदार। एक चूल्हा पर के हगलकै? के हगलकै चूल्हा पर? के हगतै? अहे के काम ये नहीं पचत रहिए तो कथी ला हेर ले छै भरि थरिया के? देखा, हे, आँय, मुँह- हगैये हे। करे तो ओना हेक दे तू कात में। मुँह के सम्हारि कऽ बाजा है। हम के हगबै है? अते मूर्ख बुझै छ हमरा है? बच्चा छी है जे हम चूल्हा पर आबि कऽ हेक देबै? है, कहता। बाबू सब त के हगलकै? ए त के आबि कऽ हेक देलकै? अते दिन हमरा हल्ला गुल्ला सब भऽ अते दिन हमरा आँय पैखाना लगैया, हम बाढ़ बन जाइ छी। सुतल रहू, अंगड़ाई लैत रहू घर में। आँय, हम कहलू रह अहाँके बाबूजी के बाहर में सुताबू, लगे बाहर में कथी सुताबू। मुँह देख के उठलन? की भेलै कल? कथी रे हेतै? बौआ रे, हम बतबै छियौ। है रे। अहाँ किया बतबू? ओना देखियौ, देखियौ किरदानी। जा जा। किरदानी देखियौ। कोई बेसन गिरा देलकै? हाँ। बेसन रे। बेसन गिरतै, बेसन रे गिरतै। नवका चूल्हा छै, एखन तऽ बनबो नहि केलैया। हाँ। आँय, ताहि पर के हेक देलकै? आ तोहर कनिया कहै छौ हेक देन है? हाँ। देखिए बाबू, सही में कोई हेक देन है हो? सही में कोई हेक देन है? के हेक देलकै हो? ए, हम किया अहाँ नहि गेलियौ? कथी छियै? आँय? जब जानै छियै लबके चूल्ही है तऽ एहिपर हम कुछो बनेलियै जे बेसन गिरै छै? सुंघै लए गेलियै नाक लगा कऽ के ओकरा। हेक देलकै? जरूर ई बुढ़वा हक दी। हाँ, वही जानै जरूर छियै। कहै देखा। छियै कि बरियाती में नहीं खाए ले जाता मुर्गा मछली, तब धक के एते ढेरी लगा देलकै काटा के के। भगवान। आ हेक देलकै जे रे। हेक देलकै नहीं का चूल्ही पर। दाइ, हमरा हमरा पेट के नसो तऽ मजबूत छै। हाँ। जे खेबै तऽ पचा लेबै। हो हो आ तू हो। नहीं हकल? हाँ। रे, हम नहि हगलियौ। हट, हमरा माथा पर के हाथ रे, दे। तोरा माथा पर हाथ दऽ कऽ तब जरूरी मौगी हकने तोरी। या हगले हेतै। हक क्या गुबदी मार के रह बैसल छी ना, आ तब बुढ़वा के नाम फसाबै छी, लाज शरम नहीं होइए? रे बौआ, ओहिठाम सनसने से लैया ना। अहाँके लाज शरम नहि होइए? हमही बनेलियै चूल्ही, हमही हगबै। आ दोसर के हेक देतै? ई घर में के छै? एकटा तू छी, एकटा बुढ़वा, एकटा हम छी। हम तऽ हेगिए नहीं सकै छी। ओ हो हो हो। की हो बाबू? अच्छा, हम तऽ हेगिए नहि सकै छी, अहाँ तऽ हगबे नहि करै छियै। जा, आँय? हम अहाँ हगै तऽ छियै। ठोक छियै, अहाँके डर होइए बाहर जायमे, ओहि खातिर हम नहि उठा लेबै हाँ, रातिमे। कनिया, ठीके तऽ इएह कहलहुँ। हगलकै बाबू। हाँ। इएह हम हगलकै। बसबारी में जाइ छी कन हगै ला। हम एते गिरल छी जे चूल्ही पर हगबै, उ लमका चूल्ही पर। बसबारी नहि रौ, अहाँ तोही गिरल केना? छेबे करियै, गिरल छेबे करियै, अहाँ हगलियै रे या। बौआ, हगैये हे के छै। भगवान, हमरा उठा देता ना। हे, चुप कर। हे, हमरा उठा देता। हे भगवान, हम भगने हवे त हमरा कोरी फुट जाए, लेकिन जे झूठ बोलते तकरा कोरी फुट जेतै। हाँ, तकरा कोरी फुटि जाए, टुनकी तकरा धरतै, लकवा तकरा फुटि हैजा जाए, धरतै, बाबा टुनकी सिर धरि उखड़ि ले, जेतै। हाँ। बाप भरि रे। दे, पेट में बहुत कुछ भी धरि ले। रे, लकवा धरि ले, अरे, बीमारी पकड़ि ले। मनसुखा, मनसुखा छोड़ा के बचबै छै। मनसुखा रे, मनसुखा। हमरा लगैया ओकरे नहि पचल हेतै। हाय अनिया, बाहर निकल, बाहर निकल। अंदर जाके बजाबू ने। बाप रे बाप, केना के तब हमरा बुझाय कि अरे जरूर हगैये। सरवाई मनसुखा हगनी हो। हैं? जब अपना तीनू गोटा नहीं हेबे त मनसुखा हगनी होते। उहे जे ओकरा ससुराल में मिलल होते, मरबा पर बैस के खेने होते, चूल्ही बनल हेग देलकै। आइ पर उद्घाटन कर दियो बाबूजी खीर बना के, से देखियो तऽ है के उद्घाटन कर देलकै। बाप रे बाप। की भेला भैया? ये साला सब दिन के आदत है तो एकर। कथी ला चपरा के घर हगे ना के एते बड़का भौजी तो आप बताओ भऽ गेलियै हँ हम कहाँ गेलियै हो के हगलक है देखती देखी त सब दिन के आदत है घर हगे ना के घर में आगे के अब बियाह शादी भऽ गेलै तऽ देखै छी कथी हाँ, देखै रगड़ छी दे ओकरा, हेक रगड़ दे। देलिया हेक देलिया आके देखै छी हम नहि हगलियै हमरा एहन हगनाइ हगने नहि हगै छियै है चलू भौजी आबि चलके फेर फेर खबरदार हम सब नहीं हगली तू ही हगली हां तू ही खा के ली हन कर बाबू तू हगल एकै घर में ता मारबो ना एकै घर तू में नहीं ता हगली मारबो। हां नहि अखनियो लाज शरम नहि या घर में मौगी या आँय बियाह कऽ के अयबे करलियै लबा लबता आ तब जे चूल्ही पर हेक देलियै मौगी सुनत तऽ की कहत भौजी उ बचपन में हगा जाइ छलै आब सियान भऽ गेलै आब नहि हगै छियै हाँ, आदत नहि छोड़लक या, हमरा आदत सब याद है जब तेते टा के छला त पानी में हेक के फेकै छली ए। मटकुरी में हेक के फेकला जाइ छली भैया, ए, आब सब धिया पुता रह जाए ना तो पेंट उतार के देखती बुझली हाँ। ना? अब जवान भ गेला तो मुंह नहीं खोला नया कनिया मनिया घर में की कहते हाँ? कि केहन घर हगना घर हगनी खानदान है जे चूल्ही पर हो गई है हैं? आय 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 की भेल अपने है के अपने सुनै लए जाइ ये, छियै तू हगली हां नहि हो हगली हां नहि हो बाबू क्रिया अपन बाबू शपथ बाबू ने सबे सकाल मर जा कि हम हगलियै हन। अरे तोरी बहिनी तऽ की हैं? हो गेलौ? ने हम हगलिए ने हमर बाबू हगलक ने हमर कनिया हगलक ने हमर भाई हगलक तखन के हगलक हैं घर में तऽ चारि पाँच आदमी छियै रे अरे मामा बा एगो बात कहियो बौआ की अरे अपना सब जे न नहीं हगलिए हाँ तऽ कहीं कनिया तनिया हगलकै सही बात कहै छै एकटा कनिए बचि गेलै हन कनिया के बजा के लाबा अरे हम- मनसुखा जब तोरा कनिया के बजे नहीं आता अच्छा है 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 कनिया का कथी लए बजेतै आय कनिया के अरे कथी लए कनिया से बजेतै? पूछबै ना कनिया से पूछबै जे कहीं कनिए बुते हगा गेल होय हो बजे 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 सेहो भऽ हँ, कनि सकैए बजै ना आबू बजे ने बजे ने सही में कहै छियै अरे बा अपना हमरा अगना कुछ में जरूर है सैया डाही बेटवा डाही सब बुझले हन कि नया कनिया मनिया आइले हन त जानि बुझ के अरे के होइक देलकै हन तऽ फेर जरूर को हेक देलकै हन हमरा नहीं लगैए बौआ कनिया हक नहीं है अरे जो टोला पर के हगने होते धिया पुता के पठेने होते कि जो ओकरा चूल्ही हे पर तऽ जाके गारि हेक दियौ दियौ तऽ हमरो यही लगैया ई रिश्ता तोड़बाबै में छै धचिया सब एक तऽ हमर देवर के बियाह नहि ई हेबै केकरा हरिया बर्तन भोजकट्टी में हेक सब देलकै हमर बाप जाके ओकरा चूल्ही में हेक देलकै जे ई हमरा चूल्ही पर अपन आके बाप दादा के मुंह में हेक देतियै राड़ी सब बेटखौकी कनिया सब चूल्हा बनेलकै जे नवकी कनिया एतै बाबू। कहीं चूल्हा पर उद्घाटन हाँ। बाबू हैया एलै भौजी अहाँ पूछियौ ने पूछियौ अहाँ सब ये हम पूछै छी सुनू ने ई देखियौ तऽ चूल्ही पर हगबो करलियै या है सनकल छथिन आँय हम कहले हगबै नहि ओहिना पुछलू यऽ एक बेर कहै छै ओहिना पुछलहुँ हन यानी कि हम आबिते एलियै चुल्हिए पर हो गेल एलियै नहि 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 कोनो टेंशन नहि लियौ सुनू ने अरे की भेलै बात नहीं नहीं की कनिया कहल नहि हगलकै यऽ नहीं हगलकै हां कते घोर बेइज्जती बाप रे बाप तारू जरूर कोई जे है गांव घर के मौगी सब हगलक हन धिया पुता सब तखन जे ओकरा काज कोढ़ी फुट जाए ओकरा लखवा धले ओकरा भूसप्पा काटि ओकर ले बाप मरि जाए ओकर से मरि जाए ओकरा पेट पर पछबी भऽ जाए ओकरा पिछुआरा में की कहियौ ने कथी लए गारि दै छथिन दीदी भैया गाड़ी नहि देतै देख ने भौजी कते बड़ा चूड़ी बनल के बंदूक बीमारी भऽ जाए ओकरा भूसा देबे करबै काटि ले सिर उखड़ जाए हाँ हाँ कहियो ने नहीं गारि देथिन अब कोई हैगे देलकै तऽ पोछि कऽ फेंक देतै गारि कऽ देतै के पोसतै अहाँ पोसबै हम पोसबै देवर जी गाली दऽ। गारि दियौ रे बौआ। तऽ ओकरा साथ पुरखा के मुंह में हेक किसान दियै सब गौआ सबके देखल नहीं गेलै जे हम अपना बेटा के एते धूमधाम से बियाह बियाह करबै। करलियै। रे ओके भाई सब हमरा हाँ। अंगना में झाड़ा पीट देलक रे ओकरा कोरी फूट जाओ टाकी धलो लकबा धलो झाड़ा तऽ हमही फिरलियै लेकिन केना कहियै कि जे हम झाड़ा फिर देलियै आ गारि दै छै हानि हानि के हमरा तऽ यहाँ लगैए कि करेजामे छेद कयने जाइए जेना तेना हाँ करू विध करू ओकर से मरि जेतै विध करते से नहीं, नहीं। तऽ ओ, जे हकने हेतै ना तकरा पिछुआरा दऽ कऽ खून के उल्टी हाँ, हुआ बाबा सिर उखड़ जेतै हाँ ना ई जल्दी करै लियौ। छी हाँ विध कर सुनू ने हाँ कहू ना कथी लए भैया विध करै छथिन अरे करते नहीं के हगल के चूल्ही नहीं का चूल्ही पर ओकरा बाबा सिर पिछवाड़ा में निकल जे हगरा कहते सुनू ना की एगो बात कहू की ककरो लग नहि ने बजबै अहाँ सम्हारि अरे लेब। कथी अहाँ कहै ला चाहै छियै रातिमे ने अहाँके बहुते उठेलहुँ हाँ लेकिन अहाँ नहि उठलियै हाँ आ सबके देखलियै सुतल हमरे बड़ी जोर से झड़ल लगलै तऽ एकदम अरे की भेलै मनसुखा की गुदु गुदु दुनू बड़ा विध करियै तोरी बहिनी के। है कथी बतिया बाबू, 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 बीत करा दे बाबू, एक आ, मिनट, बीत करा बाबू, दे। एक मिनट, बाबू, एक मिनट। की कह बाबू, एक सुना मिनट, ना हो, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, बाबू, एक मिनट, एक मिनट। अच्छा रुक जाइ छी अहाँ की कऽ देलियै नाक कटवा देलियै हाथ तऽ नाक कान की कऽ देलियै कि नहि ने बेरा दुरा रे रे बाबू की सोचै छै बाबू। आब की सोचै बीत छै करियै बाबू आ, बीत बीत करू। बीत करियै बीत आ, करू। बीत करियै। ए, भैया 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 भैया, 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 विध कऽ देला करै छै बाबू बाबू एने आबो ने भैया के मना कऽ दक मैं विध नहीं करते एक्चुअली में बात ई है कि ई जे झाड़ा है ना हमर कनिए जाके फिर देलकै बाप रे अरे बाप की भेलै बाबू लाबा नाम करै छै बीत मना कऽ दक विध नहीं करते है, सुन सुन की बाबूजी की भेलै एना आबू, एना आबू। की भेलै हम करै छै बुझल ए, भैया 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 भैया, भैया की भेलै बाबू कहलियौ की की बौआ रे कनिए रातिमे उठलै ने हाँ हाँ तऽ ओकरा नहि देखल छलै जे कतऽ झाड़ा फिरबै हाँ। तऽ ओ चूल्हे पर झाड़ा फिर देलकै अरे तोरी बहिनी यानी कनिया हेक देलकै हाँ। कि नई नवेली दुल्हन चूल्ही पर हेक देलकै हाँ। अरे तोरी बहिनी साला हमरा भाई छोटका के मनसुखा के घरागनी मोगी कपार में बथा गेले बाबू हो रे बौआ, आँय? रे उ सब छोड़ मनसुखा के बता मनसुखा रे मनसुखा मनसुखा। बीत करू ने यौ हाँ भैया सरवा तोरा कपार में घरागनी मोगी बथा गेलो रे आब की करबै की करबै उ सब छोड़ पहले पूछी वो के जे झाड़ा फिरलो जे पेंछुआ कलको की ने कलको की हगल गड्डी गाड़ी हो पूछी ना पूछी ना साला। एक मिनट बीत करू ने सुनै है चुप छियै ना ये बात सुन तऽ अहाँ जे झाड़ा फिर देलियै तऽ पंछुआ केलियै कि नहि केलियै कि ओनाहिते बिस्तर में घुसि गेलियै नहि केलियै अरे तोरी बहिनी के केहन है चल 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 पंछुआ कर चुआ गहने महकै छै चल चल बाप रे बाप बाबू केहन निकल गेलै सुनै छियै अरे की भेल अहाँके की भेलै हमरा कुछो बतबै नहि छै सब ओन्ना बात करै छै ओन्ना कोना मे जाइ हम छियै केना कहबै तू पता चल गेलै पता चल गेलै पता जा बाबू जा पता चलि गेलै पता चलि गेलै गे मौगिया आँय? नहीं की जे कनिया एलै हँ लव हाँ, कनिया हाँ। सेहे चूल्ही पर हेक देलको हाँ ई सार हमर भाई मनसुखा के किस्मते खराब है जे केहन तऽ जोड़ी है ओहो घरे में हगे रहे ओकर बहुओ चूल्हिए पर हगे सही बात कहै छै घर घरहगना घरहगनी के जोड़ी भऽ गेलै हाँ। बाप रे बाप देखियौ केहन कनिया जे है क्या गोबदी मारि के पलंग पर छलै सुतल ओहो हाल गंडे घारी छी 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 अरे छी, तोरी कनिया। बहिनी नाक कान कटा देलक सुनू ओ ना। सब छोड़ू ओ सब छोड़ू आँय? कहली कि कनि साफ कऽ दियौ चूल्ही के बढ़िया से बुझलियै कनूरा लऽ लिअ पोछि दियौ केहनो हेतै दियादनी लागत ना हमरा तऽ भावो लगतै हम जे पोछबै तऽ लोक सब कहतै कि भैंसुर भऽ के भावो के मुँह साफ करै ओहो सुनू ना दैया के दैया आँय केहन हमरा किस्मत में भऽ गेल जे हमर देवर छोट रहे तऽ ओकर गु पोछै लए पड़े रहे आब ओकर मौगी एलै है शादी करके ई घरमे तऽ आब ओकर मौगीके गु साफ करै लए आबे पड़े है छी छी की करबै हमरे ने पोछै लए पड़त बाप रे फो बाप रे बा एते महके है ना पता नहीं कथी खेलकै है नहीं खेलकै है आँय आय हाय हाय हाय।